बड़ा दुख काटी का तोरा पढ़लिया तखन तो भेले विद्वान रे बउआ हमरा बना देले नाम रे बउआ हमरा तो कह देले नाम। बेटा बेटी दुनू के पढ़बै छी। ई छड़ा पढ़ऽ चाहतै जे हो कुछो भऽ जाए। जेठका के पढ़ौलियै लिखलियै, अखनी दिल्ली में रहै है, काम काज करी। तहिना जे है से छोटको के पढ़ेबै। की भेलै बेटी, की भेलै? नहीं बाप के की भेल? फेल भऽ गेली? हम फर्स्ट एलियै। पास भऽ गेलै? हाँ। गै दैया के एक बार चिका चादा भऽ गेल। खुश रह। कथी भेलै, कथी? देखियौ अंशा पास भेल। पास भऽ गेलियै। पास भऽ गेलियै? हाँ। लियौ, अहूँके गधा जन्म छूटल। हाँ तऽ छोड़ ना, पास भऽ गेलै बढ़िया बात है। सर्टिफिकेट के राखि ले बढ़िया से। हाँ, आ आब घर के काम काज में कनी हाँ, भौजी हमरा अकेले। मदद करू आब। आब ई झंझट सब छूटल, पढ़ै छली ताहि दुआरे छोड़ि दै छली। आ भाई कतऽ आब गेल? आब सीखू काम से। भाई कतऽ अबै। अबै है? अच्छा ठीक है, जो हमारे घर में काम ला जो ना जो देखला कुत्ता लगा भगला। जो बुढ़िया, हम नहीं जेबो। हे, हमरा दे ना कनी मनी पाइ, हम अपना साथी सबके मिठाई खिएबै। मिठाई खियबै तऽ ट्यूशन में ढौआ देलियै, स्कूल ने देलियै, आब मिठाई लए दै छै। ये आ बियाह जे लागि जाइत ना तब मिठाई खिया देब। बियाह? हाँ। ई हम नहीं बियाह करबै, हम आरो पढ़बै। गए पढ़ैतो किया? कहुना का एस एल सी भऽ गेलो तऽ भऽ गेलै ने। तू नहीं पढ़ेबे तऽ बाऊ पढ़ेतै। हाँ, बाबू के बड़ जुझ चले है घर में ना। पैसा समात भेज दे। सकत भेलै, आब घर के काम भौजी के हाथ बटाबही सब काज। नहीं, हम काम धंधा नहीं करबो, हम पढ़बै। ए जो जल्दी से वनी जो, लऽ जाओ एकरा सिखाउ। गई माय। कथी भेलै बेटा तोरा, कथी भेल? दूटा विषय लागि गेलै, फेल भऽ गेली। फेल भऽ गेली? हाँ। तऽ आब केना होतै? दूटा विषय में क्रॉस लागल है। हाँ। हम केना तऽ ई तऽ पास कऽ लेबो, ताहिके बाद हम जेबो इंजीनियर पढ़े ला। कतऽ रह? पूना जेब, हमर सब साथी सब जाए। तऽ ठीक है, तो जते ढौआ खर्चा कर। 4 कट्ठा बेचहो पड़तै हमरा, ओला गम नहीं, बेच कऽ देबौ, लेकिन मन लगा कऽ पढ़िए बेटा इंडिया में। तू चिंता नहीं कर ना। हाँ। इंजीनियर बने के एबै। ये अच्छा ठीक है, जो। हाँ, तऽ पैसा के जोगाड़ कऽ के राखू। हाँ ठीक है, तो जो ना हम जाइ छियै कर्जा पैंच करै छियै ने, भाइके फोन करै छियै, कहबै छाड़ा पढ़ऽवला भऽ गेलै, 2 विषयमे कथी करस कहलकै या से भेल है, पास करतै अपन पढ़तै। निमन बात है। आब जे है से आब हमर बेटा पढ़ऽ लगतै बाहर, तब ने लड़कीवलाके कहबै जे लड़कीवला जते मोटगर पैसा। गे माय। हाँ। हम पास भऽ गेली तैयो ने तू हमरा पढ़ऽ दै छी, आ भैया फेल भऽ गेल तैयो ओकरा इंडिया पठबै छी पढ़बै ला नहि? गई बेटी जाटी, कते पढ़बे? कतबो पढ़बे तऽ चूल्हिए फूकबे ना। से आँय? थोड़ी होई के। घर के काम सीख, आया सिखलियै या नहि कुछो? चलू खेत चलू, घास काटू, चलू चलू। अहाँ कतऽ जाइ छी? खेते जाइ छी। ओकरा छिटा खुरपी दियौ, ई सिखतै अकेले कहिया जेतै? अच्छा ठीक है, लऽ जाउ, हम घर के काम करब। गई माय। आ जे केना गला माय के बेटी बनै छै, जोना घास करनाइ जाउ सीख। ना सिखबै तब ना काल्हि के दिन में ससुरा में रहतै, गाय भैंसी तऽ खियाब। हाँ, आ राति ने खानो बनबऽ के सिखा देतौ भौजाई। रोटी भौजाई में बनाबऽ। मिल कर पकड़। नहीं जे बनेतै तऽ बेलना लऽ के हम पहिले सिखा दियौ। हाँ, तब माय my. जोना हम दोसर के बेटी जकाँ ने माथ पर तोरा चढ़ेबू। तू हमर बात केना ने बुझै छी? कथी बुझै छियै? पढ़ल लिखल छै ने, या या दिमाग अकील लगबो ना, जो ना। कते लेप ढेप करै है। वकील नहीं लगबै है, धक्कर सन के भऽ गेलै। हम तहिये कहिया आठे क्लास ने छोड़ा दियै, छोड़ा छोड़ा देती ना। दियै। छोड़ा देती ना तऽ आइ तऽ एते मन नहि पड़ती है। गाँव में स्कूल छलैया ताहि पर ने पढ़ा देलियै। जींस लगैने है, जींस कटल काम नहि लगैने है। काम नहि केहन सिखा। केहन छोरा सबके नजर कतऽ कतऽ जाइ है, की जान गेलियै? 2 बरिस तक एकरा बियाह दान नहीं करऽ के है, घर में पहिले सिखाओ घर के काम काज। माय, बियाह के बात करू, 6 महीना तऽ लगतै बियाह लागे में, 6 महीना में हम सिखा देब। सिखा देबै? तऽ नहि। हाँ, समर्थ भऽ बुझै गेल। नहि छी यानी जाइ छियै, बात करै छी। बकर बकर जवान लड़की कखन उड़ि जेतै, कथी भऽ जेतै। एहन समय में तऽ हमरो उड़ऽ के मन करै छलै, लेकिन हमरा माइए है ना से बचा के रखल। कथी सब बजै? नहीं भैया, खाना हम चढ़ा दै छी। भौजी, अहाँके पता है एगो बात? कथी? ई अंशा है ने, से ना फर्स्ट डिवीजन से पास भेलै ग। पास भऽ गेलै? हाँ, पास भऽ गेलै य। हाँ, पढ़ऽ में टैलेंटो छलैया बड़ मगर। हाँ, बड़ हे बढ़िआँ छलै। ओकरा बेटी एते मेहनत कोई नहीं करै है, मगर जे कहू। हाँ। आब पढ़ले, आब पास भऽ गेलै, आगाँ पढ़ैती तऽ ठीक रहितियै ने। हाँ, 11 12 करा देतै ने तऽ आरो बढ़िआँ भऽ जेतै। हमरा सबके बाल बच्चा होतै आ ओना पढ़ि लिख के पास भऽ जेतै ने तऽ डॉक्टर बनैतियै, इंजीनियर बनैतियै। हाँ। कलकतिया वाली कते लंगटी नहीं पढ़तै तब न। से यही बुझि लै छियै, पास भेलै तऽ पढ़ेबे करतै। मगर हे एकटा बात कहू ये ढिमकी, हाँ ये ओकर बेटो सब मगर पढ़ै, दुनू बाल बच्चा के पढ़बै। हाँ हँ हम देखैत रहै छियै, हट साइड रहै छै बुके लऽ के बैठल। ये माय गे, ये अंशा, ये यदि आगे यहाँ कहाँ पास भऽ गेलियै ये? कथी भेल ग? हम तऽ पास तऽ भऽ गेल, लेकिन हमर माय हमरा नहि पढ़ल। ये माय गे, देखो केना नहीं पढ़ दै है के। हम कहलियै आरो आगा तकला पढ़बै, हमरा नहि पढ़ऽ दै। केहन है गे, लोग के बाल बच्चा पढ़ऽ नहीं चाहे है, यहाँ सब पढ़ऽ चाहे छी तऽ अहाँके बाप मतार नहीं पढ़बैया। कथी भेल अंशा दीदी? अंशा? गे आइ के टोकरी लेने छी गे? हाँ कहीं बहुते पढ़ि लेले, आब तेरे घर के काम धंधा सब सी। अच्छा रिजल्ट केहन आयल कहता? फर्स्ट आयल छलियै। फर्स्ट डिवीजन, खुशी वाला बात है। आ पीपी के? उ फेल भऽ गेलैया। फेल भऽ गेलियै? आइ के तऽ फर्स्ट डिवीजन से पास भेल है त टोकरी लगे घूमै छी खेत में कि पढ़बे गाड़ी? हैं? नहीं पढ़ऽ दी हमर माताई। नहीं पढ़ऽ दी है? ये एकरा मतार के बुझाय दिमागे न है। नहीं है, साचो नहीं है, पागल है। दिमाग में ओकरा भूसा भरि गेल है। हे चल तऽ केना नहीं पढ़ऽ दी है, हम कहै छियै। हाँ, चल। कतबो हम कहली से हम पढ़ऽ चाहै छी तऽ नहीं पढ़ऽ दी। ये नहीं नहीं पढ़ऽ पढ़ऽ देतै? देतै, हम सब कहबै तऽ केना नहीं पढ़ऽ देतै की ये? चल तऽ चल। देखी तऽ। सब एहन ड्रेस में पढ़ लिख के आय आ घास करल चोरी में। चल तऽ घरे हम नहीं जाइ छी। शोभै हम मगर या नहीं कान नहीं कहाँ पढ़ऽ कहाँ। काकी के बुद्धि कतऽ गेलै हमरा समझ में नहीं आयल। काकी हजा मना राधे। कथी भेल? काय घास? घास कहाँ पकड़ली? सब के लेने आयल, कथी भेलै? कथी भेलै हम कहै कुछो छी। चल के ई हम जानै छलियै कुछो तऽ गुल खिलेतै, ताहि दुआरे कहै छलियै नहि पढ़ावला, एकरा नहि पढ़ावला तऽ टप्पर छलै आँखिमे। उ ने कुछो केलकै, अहाँ सब कैलियै। कथी केलकै? जब जानलियै काकी फर्स्ट डिवीजन से पास भेलियै आ तकर बाद पढ़न दै छी। हाँ रे बेटी जाटी के पढ़ा के हम कथी करू, दोसर घर में जाकर नौकरी करते तै ना। ये केहन बेटी जाति कहै छी? हाँ। आँय, गे देश के बेटी जाति चलबी आजकल, बुझले ना? तोरा तऽ खुशी मिले के चाही तोरा अहाँके बेटी। अहाँके बहु चलबै है? आँय? नहीं ना, हमर बहु तऽ पढ़ले न है तऽ केना चलतै? हाँ तऽ उहे है, हमहूँ सब पढ़ाबऽ नहीं चाहै छी बस। देख ले बौआ, हे बियाह दान में ओते खर्चा लगतै, ओते खर्चा फेर ओकरा देन लेन में लगतै, आ फेर हम पढ़ाइयो में लगाब, हमर बेटा बिलेट नहि जाय। देखी पढ़ा लिखा देबी ना ती अपना पसंद के लगा से बियाह करतै। हाँ। ये काकी कतऽ है लोग के बेटी तऽ पढ़ऽ नहीं चाहे, यहाँ के बेटी पढ़े तऽ पढ़बै नहीं छी। अहूँ पढ़ि लेतियै, कला बियाह कऽ के चलि एली। हमरा सबके तऽ पढ़ेबे नहि कैलकै। हाँ तऽ हमहूँ सब नहीं पढ़ेबै, भेलै ना? जेहन अपने छी तेहने चाहै छी ओकरो बनाबी। हैं? रे कह की चाहै छै, कहले हमरा पुतहुआ केना कहै छै रे? तोर तोर बेटा के की भेलो कहता? हमर बेटा के कहलकै या करस है कहानी, दूटा में दूटा में करस है, दूटा में बेसी में नहीं लागल है भऽ जात। अच्छा दूटा में है तऽ हाँ। आप पंजाब जा तो कमाई कैले वो तो फेल भ गेलै ना। तऽ ओकर सपना है इंजीनियर पढ़तै पूना ने कहाने। अच्छा बेटा फेल भ गेलै तैयो ओकर सपना है पूना में इंजीनियर बनतै, आ बेटी फर्स्ट डिवीजन से पास भेलो तो ओकरा घास कटेबी बियाह कर देबी ना। हैं के बेटा बेटी में तऽ तू ही सब करै छी, बुझलै ना? तो एकटा महिला छी, अहूँ एकटा महिला छी। बौआ से बात नहीं है, देख मरद लोग ओकरा पढ़वाला पढ़ेबतियै, लेकिन मेन है यदि हम ओकरा आगा पढ़ेबै तऽ ओकरो से बेसी पढ़ल लड़का हमरा खोजऽ पड़तै, आ वो बिना 10 लाख 12 लाख ने नहीं है धोती। तू अभी तक बियाह शादी के बारे में नहीं सोच, बुझले ना? एकटा बात हम लिख के दै छियौ, तोर बेटा से बेसी तोर इज्जत आ नाम कमा के दे तोर बेटी। हाँ तते पर हम टैलेंट हो। अहाँके पढ़ऽ के मन होइ है? पढ़बे? हाँ तऽ हाँ तऽ तो हमरा कहिते ना, कहलियो ने। बात ना बेइज्जती करैया लोक सब। बेटी सब प्लेन उड़ भी है, पायलट बन गेल है, डॉक्टर इंजीनियर है। अच्छा ठीक है, जाउ एकरो पठा देबै। काके हे हाथ जोड़ के कहै छियौ, ए अंशा के पढ़ऽ दे, बुझले ना? दोसर के बात में नहीं आ। कहै छलियै या जब पास होतै होतै नहीं छलियै सोचने, आब चमसगर है तऽ पढ़ा देबै, की करबै? पढ़ाओ लिखाओ हमरा कोनो पढ़ऽ में टैलेंट है, तोरा बेसी खर्चो नहीं लागत, तू अपने नाम निकाल के पढ़ि लेती। दुकान कहू तऽ, दुकान कहू ना। धिया पुता जकाँ कथी 2 कान आ 3 कान पूछै छी? पढ़ै अबै है या नहीं आबत? हाँ ओहिना भऽ गेलै या। हे तऽ ठीक है पढ़ा दे। अही जान दऽ देलियै। लू काकी जाइ छी हम, जो अगर जिंदगी बर्बाद नहीं करी। चल हाँ चल जो जाय जाय जो। माँ ये साँचो के पढ़ेबै? हाँ तऽ पढ़ेबै नहि, 10 गोरा के कहि देलकै या तऽ पाइ नहि लगतै, नाम निकालि लेतै। जो पढ़ाइ पर ध्यान दे। ओहि बात ला नहीं ई सब है बुझलिए, टन्ना मारे वाला सब है। एकरा सामने में कैला जाके कहल के अकेले में कहती बैठती 4 दिन खाना नहीं खेती तो नहीं पढ़ा देती। यानी देखियो ओकरा सबके कहलकै से बात नहीं। हाँ। अखनी पूरा टोलबैया जानि गेलै, यदि नहीं पढ़ेबै तऽ कथी कहतै बेटीके हेपै। आ हम बेटीके हेपऽ ला नहीं कहलियै, हम तऽ खर्चा करि सँ डेरेलियै, ई अपने नाम निकालि लेतै। एकटा बात कह दै छी, पढ़ाबै चाहै छी तऽ पढ़ाओ, हाँ। लेकिन बेटी पढ़ि के आयत तऽ हमरो कनि मन पढ़ाइ तब। गोतिया खोला ने पढ़ते आगा, पढ़ के अभी तऽ भौजा के ने सिखा देबी कुछो कुछो। सिखा दिए पड़तै ओ कथी कहे what is your name ई सब। हाँ ठीक है ठीक है, जो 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 तैयारी हो। कहे तऽ my name कथी मे नेम ई कथी हमरा सिखा दही।